केहन लागि रहल अइ एतऽ अयलाके बाद जे लोक सबके देख रहल छियनि आओर स्नान करबाक छै, एहिमे कतेक उत्सुकता नजर आबि रहल छै आओर धर्मके बारेमे की कहऽ चाहबै जे एतेक लोक आबि रहल छथि? ई अद्भुत छै। एते बड़ा संगम जे छै से लाइफ टाइममे आदमीके एक बेर मिलै छै, जहाँ करोड़ो आदमीके अहाँ देख सकै छियै। चलै छै तऽ कंटिन्यू चलिए रहल छै आदमी, जतऽसँ मिललै हन ततऽसँ स्टेशनसँ हम कंटिन्यू देख रहल छियै जे हजारोके आदमी हमेशा आगे पीछे रहै छै, तऽ ई एक अद्भुत संयोग छै कहि सकै छियै। हर हर गंगे तीर्थराज प्रयागराजसँ लगातार हमसभ वीडियो बना रहल छी आओर एतुका जे नीक चीज सब छै, जे अनुपम चीज सब छै, से देखेबाक कोशिश कऽ रहल छी। आओर हमसब लोकके जे मैथिल लोक सब छथि हुनको सबके खोजबाक कोशिश कऽ रहल छियनि जे हमर सबके ई यूपीमे अयोध्यामे मिथिला आओर अयोध्याके बहुत पुरान आओर बहुत नीक सम्बन्ध छै जकरा काटलो नहि जा सकै छै। आओर लगातार हमसब मैथिलीके मिथिलाके लोक सबके एतऽ खोजबाक कोशिश कऽ रहल छी। हालाँकि जे भैया सब एखन एतऽ छथि, जे भाय सब छथि, हुनका सबके हमरा लागल जे यूपीके हेता या कतहु आओरके, तऽ हिन्दीएमे पुछलियनि हँ आओर मैथिलीमे ई सब जवाब देलथि हँ जे पहिले एकटा फोटो लऽ लै छी तहन बात करै छी। तहन लागल जे जा ई सब तऽ मिथिलेके छथि आओर मैथिली स्पीकिंग छथि। तऽ हमरा सब हिनका सबसँ बात करै छी आओर जानबाक कोशिश करै छी जे कतऽसँ आयल छथि आओर कए दिनका एतऽ ठहराव छनि, कहिया स्नान करता। आओर सबसँ पैघ बात छै, बेर बेर कहि रहल छी जे सिर्फ वृद्ध लोकनि नहि, यानी बूढ़ आओर बच्चा नहि, युवा बहुत संख्यामे हमरा सबके प्रयागराजमे स्नान करैत नजर आबि रहल छथि। आओर एतऽ आधुनिकता आओर जे अपन सबके पौराणिक चीज छै तकर समागम हमरा सबके देखऽ लए भेट रहल अछि। कतऽसँ आयल छियै भैया? हम तऽ मधुबनीसँ छी। मधुबनीमे हमर सबके मधेपुर लगमे घर अइ आ ई दुनू सब छथि समस्तीपुरसँ। तऽ कहिया आइए आबि रहल छी? हँ, हमसब एखन आबिए रहल छी। कते किलोमीटर चलऽ पड़लै? चललियै हँ तऽ कहू तऽ कमसँ कम 20-22 किलोमीटर। 20-22 किलोमीटर, मतलब पैर नहि दुखा रहल छै? आओर हम सबसँ पहिले ई चीज जानऽ चाहब जे केना मोनमे एलै जे एतऽ कुम्भ जाइ आओर स्नान करी, जखन कि अहाँ सब युवा छी आओर जगह छै बहुत घूमऽ लए? ओ अचानक प्लान भऽ गेलै हन, कोनो प्लान शुरूसँ नहि छलै हमर सबके। बादमे मम्मी पापा सबके प्लान छलनि हँ तऽ हमरो सबके कहलखिन चलऽ, तऽ हमसब कहलियै ठीक छै, चलै छी। तहन सब आदमी हमहूँ सब तैयार भऽ गेलियै, आबि गेलियै। ई 22 किलोमीटर जे चलि कऽ एलियै यऽ एहि यात्रामे आओर जे एतऽ जे दृश्य देख रहल छी, एतेक संख्यामे लोक आयल छथिन, केहन लागि रहल अइ आओर की कहऽ चाहबै एहिपर? ई तऽ देखियौ, जकरा लगमे प्रॉपर नॉलेज नहि छै ओकरा तकलीफ छै, किएकि हमसब चलि गेलियै ओहि कात, ओहि कात घाट परमे। जँ एहि कात आयल रहितियै तहन एतेक तकलीफ नहि होइतै। तऽ ई जकरा लगमे नॉलेज नहि छै ओ पहिलेसँ अपन एक्सपीरियंस लऽ लिअ, किछु किछु जानकारी इकट्ठा कऽ लिअ कि हमरा केना जेबाक यऽ, कतऽ जेबाक यऽ। हमरा सबके जे गलती भेलै से दोसर नहि करथि। जे दोसर मैथिल आबथि से अपन पहिलेसँ जानकारी लऽ कऽ आबथि आ तखन एतऽ आरामसँ आबि सकै छथि, तहन कोनो दिक्कत नहि छै। एखन यदि हमरा सब जकाँ केओ एतऽ तहन तऽ बड़ा दिक्कत छै। 20-22 किलोमीटर चललाके बाद तऽ बुझियौ कि हालत खराब भऽ जाइ छै आ हमरा सबके तऽ एकदमे आदत नहि यऽ चलैके। स्नान कहिया 29 के करबै या फेर आइ काल्हि कऽ कऽ एहि बीचेमे निकलबै? नहि, हमर सबके प्लान छै आइ काल्हि परसू 3 दिनका रुकैके छै, ताहिके बाद फेरो हमसब दोसर जगह जेबै। बहुत नीक कहलथि हँ जे किछु जानकारी इकट्ठा कऽ कऽ आबी, लेकिन हमरा लगैए कतबो जानकारी इकट्ठा कऽ कऽ आयब, जाहि तरहके एतऽ भीड़ छै आओर जे व्यवस्था छै ओ हर दिन चेंज भऽ रहल छै, बदलाव आबै छै ओहिमे, प्रशासन भीड़ देख कऽ ओकरा कंट्रोल करबाक कोशिश कऽ रहल छथि। अहाँ कतऽसँ आयल छी? हम समस्तीपुरसँ भानपुर गामसँ छी। भानपुर गामसँ। हिनके संगे 20-22 किलोमीटर चललियनि हँ, केहन लागि रहल अइ? पैर दुखा रहल छै? पैर तऽ दुखा रहल छै, लेकिन जे छै से अल्टीमेट भगवान बजेलखिन हँ, ताहि चलते जे छै से हमर लागल छी केनाहु पहुँच जेबै से। अच्छा, अल्टीमेट भगवान बजेलखिन। पहिलेसँ गामेसँ संगी बनि कऽ एलियै? ई भेला हमरा पप्पाके मसियौत भाय भेला, तऽ पसियौत भाइके बेटा भेलखिन ई जे छै। कियाकि रस्तामे एहनो देखऽ लए भेटै छै जे आबि रहल छी असगरे आ रस्तामे बहुत रास संगी बनि गेलथि, कियाकि पैरे चलि रहल छियै एहि तीर्थ यात्रा पर। छैहे छैहे। तऽ केहन लागि रहल अइ एतऽ अयलाके बाद जे लोक सबके देख रहल छियनि आओर स्नान करबाक छै, एहिमे कतेक उत्सुकता नजर आबि रहल छै आओर धर्मके बारेमे की कहऽ चाहबै जे एतेक लोक आबि रहल छथि? ई अद्भुत छै। एते बड़ा संगम जे छै से लाइफ टाइममे आदमीके एक बेर मिलै छै, जहाँ करोड़ो आदमीके अहाँ देख सकै छियै। चलै छै तऽ कंटिन्यू चलिए रहल छै आदमी, जतऽसँ मिललै हन ततऽसँ स्टेशनसँ हम कंटिन्यू देख रहल छियै जे हजारोके आदमी हमेशा आगे पीछे रहै छै, तऽ ई एक अद्भुत संयोग छै कहि सकै छियै। बिल्कुल, बहुत नीक दृश्य लागि रहल छै। आओर अहाँ समस्तीपुरसँ छी? हँ, हम दुनू कोन गाँव? भैयारी छियै। अच्छा, अहाँ दुनू भैयारी छियै। हँ। तऽ ई जे एखन हमरा सबके बहुत रास जाति पाति पर बात होइ छै, लेकिन एतऽ आबि कऽ सब चीजके हमरा सब खतम होइत देख रहल छी जे कोनो जाति नहि छै, कोनो पाति नहि छै, एतऽ बस धर्म छै, सनातन छै आओर लोकके आस्था छनि भगवानसँ जुड़ल, तकरा बारेमे की कहब? बिल्कुल, आस्थाके जे लऽ के छै से एतऽ जाति पाति आदमी नहि देख रहल छै। एक ही छतके नीचे अहाँ देखबै कि सब जातिके लोक छै। बिल्कुल सनातन धर्मके लिए एतऽ आदमी एकजुट करै लए एलै हन आओर खासके जे स्नान छै संगम स्नानके लिए, ओहि लेल आदमीके एतेक उत्साह छै कि 20 किलोमीटर चललाके बादो हमरा मोन कऽ रहल यऽ कि 2, 4, 5 किलोमीटर आओर चलिके हम अपन जगहपर पहुँच जाइ। बिल्कुल, मतलब एते चललाके बादो आओर चलऽ पड़तै ताहि लए दुख नहि भऽ रहल छै आओर नहि कष्ट भऽ रहल छै। आओर एतुका सरकार जे व्यवस्था केने छै तकरा केना देख रहल छै? चूँकि युवा छी आओर देशके जे कहै छै जे सरकार जे देशके जे फ्यूचर छै से युवाके हाथमे होइ छै, तऽ केना देख रहल छी? व्यवस्थाके पूरा मतलब सम्पन्न व्यवस्था छै हर चीजके, सब चीजके, कि पुलिसके जे एते प्रेजेंस छै हर जगह छै। आओर अहाँके दोसर चीज आओर भी देख सकै छी कि एते ज्यादा लोकके मैनेज करैके क्षमता ई गवर्नमेंट जे देखेलकै हन, ई एक अलग प्रतिम्ब, एक अलग रिकॉर्ड क्रिएट कऽ रहल छै। अहाँ दोसर बात इहो देख सकै छी कि गन्दगीके जखन एते लोक जमा होइ छथिन तऽ ओहिके साथ साथ वेस्टेज भी ओते होइ छै, लेकिन ओहिमे देखबै कि एतऽ गन्दगीके बिल्कुल नहि छै। अहीं एतऽ देख सकै छियै कि पूरा तुरत तुरत सफाइ भऽ रहल छै, जाहिके कारण कि स्वच्छ जगह लागै छै, स्वच्छ पानि लागि रहल छै जतऽ अहाँ स्नान कऽ सकै छी। अपन सबके गाँव तरफसँ जे आप लोक सब एता, चाहे 29 के आबथि या फेर ओहिके बाद 3 तारीख छै, 12 तारीख छै, हुनका सबके की कहऽ चाहबनि आओर कोन कोन तैयारी कऽ के अयबाक छनि? बिल्कुल अपन सामान जे जरूरतके छै से जरूर लऽ के आबी, जेनाकि बेसी लऽ के नहि आबी कियाकि पैदल अहाँके बहुत दूर चलऽ पड़त, ताहि चलते अपन चद्दर ओढ़ना ईसब लऽ के आबी। ज्यादा ठण्डा नहि छै, एक गर्मीवला माहौल छै। अहाँ दिनमे टी शर्टमे हाफ शर्टमे घुमि सकै छी, साँझके अहाँके फुल शर्ट पहिरऽ पड़त। हालाँकि हम जैकेटो डालने छी लेकिन गर्मी हमरो लागि रहल यऽ। बिल्कुल, एते किलोमीटर चललाके बाद ओनाहु गर्मी लागै छै। आओर कहबे केलथि जे व्यवस्था जे बेसिक चीज छै से जरूर लऽ कऽ आबू, कियाकि एतऽ अहाँके कम्बल केओ नहि देता, लेकिन रातिके जे छै से कनि जाड़ लगबे करतै। दिनके आरामसँ घुमि सकै छी नॉर्मल कपड़ामे, कोनो दिक्कत नहि छै। जे हमर सबके गाँव तरफसँ जे माँ काकी, जे बाल बच्चा सब, जते लोक आबि रहल छी, कक्का भैया सब, सब गोटे अपन किछु तैयारीके संग जरूर आबी, लेकिन बेसी सामान नहि बढ़ायब, कियाकि कहबे केलथि हँ जे 20-22 किलोमीटर चलि कऽ आबि रहल छथि तऽ सोचि सकै छी जे चलऽ पड़बे टा करत। कतहु आबी, केहनो आबी, ट्रेनसँ आबी, बससँ आबी या गाड़ीसँ आबी, चलबाक अछि। तऽ बनल रहू हमरा सब संगे, एहने सन एपिसोड लऽ कऽ अपने लोकनिके प्रयागराज तीर्थराजसँ बेर बेर दर्शन करबैत रहब एहि पवित्र स्थान के। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।